कनिया हमर मैट्रिक के परीक्षा देलकै ना, आ कंप्यूटर में देखलहुँ कनिया फेल केलकै ना, आ साइबर में देखलहुँ कनिया फेल केलकै ना। बुझक तऽ आँय, मैट्रिक के परीक्षा ओना कऽ कऽ देलकै आ तब फेल भऽ गेलै। आँय, कहना मैथमे क्रॉस लागि गेलै। बुझक आँय, ओना कऽ कऽ ओकरा नैहरा भेजने छलहुँ, कहलहुँ मन दिल लगा कऽ अहाँ पढ़ाइ करब आ मैट्रिकके परीक्षा देब, आ तब जाकऽ ओ फेल भऽ गेलै। आँय, एते खर्चा कथी लए केलहुँ? आँय, हम कहुना कऽ कऽ दुःख काटिके अपनेसँ खाना पीना बनबै छलहुँ आ तब ओकरा देलहुँ, कहलहुँ पढ़त लिखत बढ़िआँ जकाँ, आ से देखा फेल भऽ गेलै। आ जाइ छियै सासुर हम, आ सासुरमे जाके आ ससुरके 10टा बात कहबै, किएकि जब तक हमर ससुर काम काज करबेलकै नहि, काम काजमे ओझरेलकै नहि, तब तक केना फैल हेतै? ढोसिया सब सब साग तोड़ि के लऽ गेल हन, आ पकड़ा जेतै तऽ छोड़बै नहि झोसिया सबके। ओकरे ला हम काका हा। की भेलौ? कहलिया के हाँ। फोफी खुमे कानै छै चाय पर बैठ के। फोफी कानै छै? हाँ। की भेलै से कानै छै? हो, हम मैट्रिक में पास हो गेलिए आ हाँ। फोफी मैट्रिक में फेल हो गेलै, तै के चलते मार कानै छै। ओ ओ फेल भऽ गेलै तें कानै छै? हाँ, चलहक ना। देख, कहै छलै हम एते पढ़ाई में तेज छी आ फेल भऽ गेलै तऽ ओहि ला की बात छै? ओ कानै छै किया? मार तू ने कानै छै, चलह तू अपने से समझैया, चलहक ठीक ना। छै, चल जाइ छै, ओकरा हम समझा दै छियै। पढ़ाई करबे ने करै छलै तऽ पास की करतै, तऽ ओहि ला के कानै छै। हे भगवान, हते हम पढ़लहुँ, हाँ तैयो जाके एग्जाम में फेल कर गेली, तैयो जाके फेल कर गेली। बुझाइ बजार खसो मास्टर सही से हमर पेपर नहीं चेक केलकै, ताहि दुआरे हम फेल कर गेलियै। अगर सही से चेक करते तऽ पास रहतियै ना। डरे से तऽ हमर हालत खराब यऽ, कियाकि अगर ई बात पता चलते हमर घर वाला के कि हम फेल कऽ गेलियै तऽ my गे my, बड बात कहते, मारबो नहि करे, कियाकि एग्जाम से 5 महीना पहले हमरा नैहर में छोड़ गेलै कि तू मॉल दिल लगा के पढ़, एग्जाम दिया, पास होइए। हाँ, ई जे सुनती कि जखने हम फेल भऽ गेलियै तखने ओकरा तरवा के लहर मगज पर जेतै, की होतै? हम छौड़ी के उम्हर खोजै छी आ से चार पर बैस के आ कहि रहल छै, गे किया कानै छी? की भेलौ से? बाबू। हाँ। हम ना फेल कऽ गेलियै एग्जाम में, हमरा मैथ में क्रॉस लागि गेलै, सब छोरी पास केलकै, हम फेल भऽ गेलियै। राति दिन जाइ छलै ट्यूशन करै लए तऽ केना फेल कऽ गेलै से कह। बाबू से तऽ हमरा नहीं पता, कते ध्यान लगा के पढ़ै छलियै हम, दिन राति पढ़ै छलियै या कि एग्जाम में हम फर्स्ट नंबर से पास होबै। हमरो ने शौक छलै हमरो बेटी बेटी फर्स्ट करत से बच्चा इनामो किछु मिलतै, आ से तू फेल कऽ गेली। बाबू। आँय? तोहर पाउन सुनते तो हमरा बर्बाद कहता है। ओ तऽ बात कहबे करतै। हमरा डर हमरा अपन नहि बिगाड़तै? हैं? हमरा डर लगे है। आ फर्स्ट करती तऽ कते नाम होती, पेपर में नाम छपती। तो हम जानबूझ के फेल कर गया, अरे मास्टर बा के गलती, हमर कोनो गलती नहीं, हम तो सही से लिखलिए। तू रे हम गलती दे बुझबो, तू ने कहै छलै हम पढ़ पढ़ाई में तेज छी, हम मास्टर के ना पढ़बैया नहीं पढ़बै छलो, मास्टर के कहती ते हमरा तब ओकरा पर हम बिगड़तियै, नाहक में पाइ चलि गेल, पाहुन के गेलै ने पाइ। आ तोरा पीछे एते हम मेहनत करै छलियौ, एक तो काम नहि करऽ दै छलियौ तोरा एको वो गो। डटबे करते है, तू पहले से डटे चाहते, सब मिलकर हमरा सुना के मार दा, शौक से मार दा हमरा। केना ने मारि दियौ? हमरो गाँव घरमे चलै छी आ से लोक सब कहै छै अहाँके बेटी तऽ फेल कऽ गेल, कहै छै बड़ पढ़ैमे तेज छै। आँय दाइ, नहि कानू, चल चाह ताह पी लिहे, चल। हम नहीं पीबे। माथा दुखाइ छै तऽ बेसी कम तऽ चल ने। हम खाना पीना नहीं आ खेबै। फेल भऽ गेली तऽ की भऽ गेली? तऽ फेन दऽ देके पड़ै छै, एहिमे की बात छै? आँय, चल। उ तो बुझा के फेन दऽ देबे, लेकिन तोहर पाहुन सुनते तऽ की करता? हमरा बात करते, तोरा तऽ कहता। समझा देबै औतै तऽ, चल ने, एते नहि टेंशन ले। जेहे पढ़ै छै सेहे फेल करै छै आ पास करै छै। आँय, ओकर टेंशन लैके कोनो बात नहि। तैयो हमरा डर होया ना। आँय, 5 महीना एग्जाम से पहले हमरा छोड़ गेलै नैहरा, आ से फेल कऽ गेलियै ग, तऽ बात नहीं कहता है। आबै छै तऽ हमहूँ समझेबै। पायलिया पटना से लाई दा पिया, पायलिया पटना से लाई दा पिया। अरे पटना से की जयपुर से कहबै तऽ जयपुर से आनि दी। बुझिया पाहुन यौ। बात करैया पायलिया पटना से लाई दा पिया। यौ, अहाँ हमरा जयपुर से पायल किया आनि देबै? आँय, हमरा कोनो सैं नहि छै जे सैं आनि देतै जे अरे अहाँ आनि चुपू देबै। अहाँ सब चुपू, सैं के कमाई पर पूर्ति होइते तकर बाद ने करितौ। आँय, धाइ नहि ई चलि रहल या घर में। बुझियो केहन उल्टा पुल्टा बात बाजै छी यौ पाहुन लिअ पानि। केहन उल्टा पुल्टा बात बाजि रहल छी? हाँ, आइ जब से परीक्षा के टाइम छलै ओहिसँ पहिले से हमर कनिया एतऽ रहै छै। हाँ, ओना कऽ के अहाँ सबके कहि के गेल छलहुँ जे ये हमर कनिया एतऽ रहतै, दुनू टाइम अहाँ ट्यूशन धरा देबै। हाँ, बढ़िया जकाँ पढ़ेबै लिखेबै ताकि मैट्रिक में पास हेतै। हाँ, आ से पास के बदला फेल नंबर आनलक, फेल। बुझियो दाइ फेल कऽ गेलखिन। बुझा, दिमाग में हमरा तऽ बुझा। पते नहि छै कि दाइ फेल कऽ गेलखिन। अहाँके केना पता रहत? चाय पर बैस के कानै छलै। चाय पर बैस कऽ कानै छलै? हाँ। बुझियो ये दाइ ये ये देखियो कथी ला डराइ छी? हमर दूल्हा कखनी एलै? अखने एलखिन हन पाहुन। ला तो फट्टा के ले जा, बाहर निकालू ओकरा। अरे बे लत्ते गर्मी आयल छी किया यौ? हे देख, हे जाओ लाठी आई, बाकी बाकी पहिले बात करू, पहिले बात करू। चन्ने भागता है तू, यौ पाहुन, चन्ने भागता है। फ्री का पैसा आता है रे, हमको कमाने में मेहनत नहीं लगता है। हाँ, यौ पाहुन, इतना दिन से रुपया जो हम भेज रहे थे काहे के लिए रे? हाँ, यही करने के लिए हमको फेल दिखाओगे? हाँ, मैट्रिक में सब आदमी पास हुआ है, तुम काहे फेल हो गया रे? हम पास कर देते। हट, हट! तू मैथ में क्रॉस लगा है, मैथ में क्यों नहीं था? हाँ, ट्यूशन नहीं पढ़ता था दोनों टाइम? पढ़े छलिए। हट, ई ससुरवा की अरे बाबा पाहुन। ये की पढ़े थे? कथी ना हम पढ़बै छलियै यौ? दू दू गो कोचिंग धरा देने छलियै। सही बात। है। रोज सब मेहनत करै। है, यहाँ तो बाजबे नहीं करो। कथी ना हम बाजू से कहू। या दू दू गो कोचिंग धरे नहीं रहती है, इतने देर में हमर कन्या पास रही। से पूछ लियौ। फेल किया भेले? से पूछ लियौ। अब फाइल जे भेलै तऽ यहाँ तऽ भरि भरि रात फोन करै छलियै आँय, फोन पर भरि भरि है, रात बतियाइ तो छलियै। हम अपना परिवार से हम बतियाएंगे नहीं। तऽ वही समय पढ़ाई किछु जे छै गड़बड़ी भऽ गेल हेतै। है, गड़बड़ी क्या होगा? हम नहीं पूछेंगे, हम नहीं पूछेंगे कि हमारे परिवार पढ़ रहा है कि नहीं कथी पढ़ रहा पुछबै? है। कथी पुछबै? भोर रहो, साँझ रहो, दुपहर रहो, राति रहो, जखन जखन फोन टुनटुनाबै छलियै तऽ हमर ध्यान पढ़ाई पर जेतै कि फोन पर जेतै? आँय, हमरा जे मारै छै डंडा लऽ कऽ तखनी किया ने कहलियै कि एखन अहाँ पढ़ऽ गेल छी, पढ़ू मन दे लगा कऽ, हम बाधे ने बतिया लेब? आँय, किया ने कहलियै? अहाँके तऽ दाइ के मोबाइल पर फोन नहि लागै छल तऽ हमरा कहै छलियै कि अहाँके ननद कहाँ है, फोन नहि उठबै। हाँ, तो पूछेंगे नहीं, पूछेंगे नहीं क्या विषय पढ़ रहे हो नहीं पढ़ रहे हो? हाँ, एक तुम एक सही से परीक्षा दिए थे? अच्छा, एक एक घंटा विषय पूछा है, दो दो घंटा विषय पूछा रहे वीडियो कॉल पर में ना। हाँ, तो ये ऑब्जेक्टिव याद करने के लिए ना तुमको कहते थे एक घंटा। हाँ, ऑब्जेक्टिव याद किए थे मैथ में? हाँ, बियाह के बाद से याद रहता है कि ऑब्जेक्टिव याद रहता है? हाँ? बुझिए तो पचनामरी नहीं बनाया, पचनामरी वाला क्वेश्चन। अरे पढ़लिए तो सब आ सब हमरा यादो रहे, लेकिन एग्जाम क्लास में जाते हम सारा बिसर गेलिए। हाँ, सारा बिसर गए। लेकिन गलती है में हमर नहीं, गलती यहाँ के है, अहाँ के गलती है। हमर की? गलती ई यार, हाँ, कि क्लास में जाते हमरा उल्टी होए लगे छले। उल्टी? मन काहे उल्टी पचपचाए लगे छले? मन पचपचाने लगा। हाँ, जब जाकर हम मास्टर ने के पूछले कि मैडम हमको ऐसे काहे होता है, माथा चक्कर काहे देता है, उल्टी काहे देता है, हाँ, तो मैडम कहलखिन कि हमरा पेट में बउआ छै। बउआ है? हाँ, हमरा कहाँ गालिए पेट में बउआ आया? दूर जाथिन, ई तैयार सठिया गेलखिन हन पुरान। हमरा कहाँ छै, ई छथिन नाना बने वाला, हिनका बेटी के पेट में बउआ छै। नाना बने वाला? हाँ। आरो आब कहियो हमर गलती कि यहाँ के गलती? अहाँ तो हमरा कहीं के नहीं छोड़ली, कहीं के नहीं छोड़ली। जहाँ जाइ छी सब तहाँ सब हमरा मजाक मजाक उड़ाबैया। आइ के फोफी तो ओते जल्दी में छले, आइ के फोफी तो ओते जल्दी में छले। अब हम सब के की कहिए कि हम ने जल्दी में, हमर सिया जल्दी में रहे। अरे देखिए, पेट में ना बउआ था, दिमाग पर तो नहीं था, दिमाग से नहीं याद करना चाहिए। ओ, दिमाग से? हाँ। दिमाग से कथी पर याद करिए? दिमाग से कथी पर याद करिए? जे पढ़े ला बैठे छलिए हम किताब लगा कि पटक से फोन जे टुनटुना दै छलिए वीडियो कॉल। हाँ? आ हमरा कहै छलिए बेबी डार्लिंग कैसी हो, कैसी हो, तो अहाँ के मुंह देखू कि हम किताब देखिए? अपन जे सुगर के थुथुरा देखाबैत रहै छलिए तऽ मुंह देखू कि किताब देखू? कनिको हमर किताब पर ध्यान चलि जाइ छलै तऽ अहाँ कहै छलिए कहाँ देख रही है? हाँ? सही बात कहै छै। हम सबटा घरके काम काज करै छलियै, राति दिन जे छै वीडियो कॉलिंग पर सैह से बतियाइ छलियै हन। आ एखन जे सैह पुछलकै तऽ कहाँ किछु बजलै हन। अरे तऽ हम वीडियो कॉलिंग सैह से बतियाइ छियै दिन राति। भगवान, हिनका तऽ हमरा तरफ इशारा रहै छनि, हम थोड़े बतियाइ छनि कि हिनकर बेटी दामाद से बतियाइ छलनि हन। ओ अरे देखिए तो रात के ना हम वीडियो कॉलिंग करते थे। हाँ, अच्छा। पूरा दिन तो बाकी था ना, भोर बाकी था, दोपहर बाकी था। हाँ। क्या क्या करते थे किया दोपहर? नहीं जखने हम सोचे छलो कि सुबह सुबह उठ के ब्रह्म मुहूर्त में हम पढ़ब हाँ। कि यहाँ फोन टुनटुना दे छली आ हमरा कहत रहे छले कि सुबह को हमको गुड मॉर्निंग कहो ना जी फोन पर में चाय पिलाओ ना चाय के चुस्की नहीं लेबा फोन पर में यौ पाहुन अहाँ कहै छै कि एतऽ नहि पढ़ल कऽ तऽ फेल कऽ गेलै अहाँ ओहिठाम जे 4 महीना 5 महीना रहलै तऽ कथी पढ़ेलियै की पढ़ेलियै अहाँ की पढ़ेलियै अहाँ हमरा की पूछै छी भौजी हमरा की पूछै छी पूछू ने एकरा से एकरा से पूछू ने आँय जखने हम ओतऽ कखनो पढ़ै ला जे बैठल छलहुँ हन कहै छली कि आब साइंस हम पढ़ब कि मर्दबा दोसरे साइंस पढ़ाबऽ लगै छलै हँ जखने कखनो सोचै छली हिंदी पढ़ू कि दोसरे चीज पढ़ाबऽ लगै छलै हमरा हमर कॉपी किताब सबटा फाड़ि देलकै यहाँ तक कि कलम तक चिबा लेलक हमर पुछियो पहिले पुछियो बतैयो आँय आ यहाँ के मन भेल कि सरोजनी जे छै तऽ काम काज करेलकै हन तऽ हमर कनिया फेल भऽ गेल देखिए आब कहियो ना अरे सब बात कैसे खोल के कह दे हैं? जहाँ तहाँ हम अपना बात कह दे खोल के किया ना बात हमरा कहलू जुबान हमरा पर किया लगबै छी अहाँ? देखिए अरे मियाँ बीबी हैं शादी ब्याह किए हैं तो पति पत्नी एक ठन नहीं रह सकता है हैं? नहीं रह सकता है तऽ रहै छै तऽ पढ़ाइ करै किए दियौ अरे हमरा तऽ बात भेलै तऽ से, कहैया। हमरा तऽ अरे भेलै। देखिए किसी का बेटी रहो जब तक कुमार रहता है तब तक पढ़ता है और जब शादी ब्याह हो जाता है तो पति पत्नी अपना लग जाता है आ तकर बाद पढ़ाई लिखाई सबटा बंद हो जाता है तऽ कथी ला तम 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 करैत एली हन जहन बात बुझै छी तऽ ए एलन पिन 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 करैत कि हमर कनिया फेल भऽ गेल अच्छा कोई बात नहीं खैर ये बात समझाना चाहिए आप लोगों को हम समझे के मौका देवे समझावे के तहन न समझाब ठीक है ठीक है ठीक है आप समझ गए ना समझ गए ना आ कहे कथी कौन विषय में क्रॉस लगा है मैथ में लगा है हाँ मैथ में लगल छै हाँ तो ये ना करो ना सप्लीमेंट्री से दे दो ना परीक्षा हाँ हाँ एक विषय का परीक्षा हो जाता है सप्लीमेंट्री से सही बात कहै या पाहुन दाय जाहि विषय में क्रॉस लागल या ओहि विषय में जे छै फेर से परीक्षा दऽ दियौ या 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 अहाँ नहि करू आब जे छै एकरा तऽ मन से पढ़ऽ दियौ आब एहि तरह के कोनो बात विचार अहाँ नहि करबै फोन ज्यादा नहि करबै मन से एकरा एतऽ पढ़ि कऽ परीक्षा दै देब राति दिन फोन करबै आ फेल भऽ जेतै तऽ हमरे नाम लगेबै ने सही बात कहलिए यहाँ सब अब फोनो तैयार करबै तऽ तरीका से करबै टाइम टेबुल करबै हठो घड़ी नहि फोन पर हम पूछबै से ई केना है ऊ केना है ठीक ठीक छै पढ़ाई पर अहाँ मन दिल लगाओ आ जे विषय में अहाँ फेल भेल छी ओहि विषय के फेर से परीक्षा दऽ दियौ यै जाउ न पाहुन के चाय पाय बना के दियौ न कते दिन पर आयल हन जइयौ न मिल लेबै अच्छा ठीक छै हाँ जाउ चलू चलिए ना वो नहीं तो जाओ फिर परीक्षा के टाइम आ जाता उसे यही पे है। कनिया दाइ के लऽ कऽ पान कतऽ गेलै हिनका सब बात बताइए दियन जाथिन प्याज कमाथिन दिमाग के खराब तो सबटा बात हिनका बताइए दियन ये हटो भाग घर में जाओ घर में जाओ घर में जाओ कर है के भाग जा कि हम आयो दर्शक बंधु अपने सब कहियो तो शादी के बाद अहिना जा कहते घर में हरदम घर में चलला तो परीक्षा में फेल होबे ना करते या